धन्यवाद। हम अहाँ सबके गाम के मान लिअ जे कुछ 10 या 5 20 युवा यंग स्टार माँ सरस्वती पूजा समिति बनौने छी, अहाँ सबके बच्चा छी, अहीं सबक एहि गाम के सहयोग से हम सब एतऽ तक पहुँचल छी आ अहाँ सबके सहयोग रहतै बहुत आगाँ तक पहुँचबै आ बहुत किछु देखायब। एहि मंचसँ छोट से छोट कलाकारी पहिले अबै छल, आइ एतऽ तक पहुँचलहुँ आ अहाँ सबके आशीर्वाद रहतै तऽ बहुत आगाँ तक देखायब, बहुत किछु देखायब। हम जादे नहि बाजऽ चाहै छी तऽ बोलू माँ सरस्वती के जय, जय हो, जय। हेलो हेलो जी। सबसे पहले हम एहिठिना उपस्थित जते भी हमर दर्शक भगवान सब छियै और ई आवाज अगर हमर सुनि रहल है देबै दूर दूर तक सब गोटे के हम आनंद चौधरी एहि टीम के मैनेजर सेहो छथिन और हुनकर भाई के रोल कलाकारी में सेहो करै छथिन रामलाल सर जी के, तो हम सबको एके बेर पैर छू के प्रणाम करै छी। अहाँ सबके बीच में हम बेसी टाइम नहीं लेब। एक बेर हमरा अहाँके मिथिलांचल के सुप्रसिद्ध कलाकार, हास्य कलाकार, जेकरा हम अहाँ यूट्यूब पर, फेसबुक पर, टिकटॉक पर, अन्य सोशल मीडिया के मार्फत से देखैत हेबै, आइ हमरा सबक बीच में उपस्थित अछि रामलाल जी के संपूर्ण टीम के साथ। एक बेर संपूर्ण टीम के लिए जोरदार ताली से स्वागत होना चाहिए जी। बहुत बहुत धन्यवाद। हम अहाँ सबके बीच में बेसी टाइम नहीं ले, नेता नहीं बेसी भाषणों नहीं ठोकब, कियाकि बहुत रात भ चुकल छै, बहुत देर भ चुकल छै, तो हम शॉर्टकट में बाजै लए चाहै छी। कहै छै दोस्त कि नीम के पत्ते चंदन के पत्ते से कम नहीं। जी हाँ मेरे दोस्त, कि नीम के पत्ते चंदन के पत्ते से कम नहीं और ये मेरा देवरा देवनगर गांव किसी लंदन और अमेरिका से कम नहीं। जी चलो बहुत बहुत धन्यवाद। हम अहाँ सबके बीच में पुनः एक बेर फेर से कहले चाहे छी, जो हमारी आवाज अगर दूर दूर तक अहाँ अगर सुनि रहल हेबै, अगर ई आवाज अहाँ के कान तक अगर गूंज रहल हैत, तो आब नहीं विलम्ब करके अपने सबक पावन धरती देवरा देवनगर में उपस्थित भ चुकल अछि मिथिलांचल के आन बान शान हास्य कलाकार सुपर स्टार के साथ रामलाल जी के कॉमेडी। जी हाँ, जो अपने सब एहन चांस घुमेबै तऽ बार बार मौका नहीं मिले छै, ताहि हेतु संपूर्ण दर्शक भगवान से हम एहि अनाउंस के मार्फत से निमंत्रण दै चाहे छी, आग्रह करे ले चाहे छी, अभिनंदन करे ले चाहे छी। एहि आवाज के सुनैत माता अहाँ सब भारी से भारी संख्या में आबि कऽ एहि देवरा देवनगर पावन धरती के एहि स्टेज के कार्यक्रम के शोभा बढ़ेबै। जी चलू बहुत बहुत धन्यवाद। हम माइक हस्तांतर करे ले चाहे छी सचिव जी के। जी चलू बहुत बहुत धन्यवाद। हेलो, अब हम आग्रह करब हमर श्रवण कुमार यादव जी जे संस्थापक महोदय छथि हमरा समिति के, तो हम रामलाल बाबू के पाग और माला से स्वागत करथिन और जोरदार ताली से स्वागत हेबाक चाही। रामलाल कॉमेडी के स्वागत कर रहल छथि हमर संस्थापक महोदय श्रवण कुमार यादव जी। बहुत बहुत धन्यवाद। एहि के बाद हम आगा बढ़ैत तऽ ई छथिन महिला छथिन लेकिन समाजक बेटी छथिन, बहिन छथिन, तेना नहि कोनो बात। हम आग्रह करबनि हमर अध्यक्ष महोदय घनश्याम जी जे हिनका पूजा भास्कर जी के, पूजा जनकपुर वाली के स्वागत करथिन पाक पढ़ा कऽ आ माला हाथ में दऽ देथिन, आ माला हाथ में दऽ दियौ। बहुत बहुत धन्यवाद, जोरदार ताली स्वागत हेबाक चाही। अब हम आग्रह करबनि रामलाल के भाई के स्वागत करता हमर विमलेश कुमार जे कोषाध्यक्ष छथि, रामलाल भाई जी के स्वागत करै छथिन आनंद कुमार चौधरी के। बहुत बहुत धन्यवाद। अब एहि के बाद हम निवेदन करबनि, हाँ, ज्ञानू यादव सिंगर कलाकार छथि, हुनका स्वागत हम सुरेश ठाकुर जी करब। बहुत बहुत धन्यवाद। एहिके बाद हम आग्रह करबनि शिबू यादव जी सँ। शिबू यादव जी जे आनंद चौधरी अहीं छियै भऽ गेल छै, तऽ माता श्री के पाग पहिना कऽ स्वागत करथिन। पाग पहिना दियौन और हाथ में माला दऽ दियौन। बहुत बहुत धन्यवाद शिबू कुमार जी। आब हम निवेदन करबनि शिव नारायण यादव जी सँ। जे सत्यनारायण जी के स्वागत करथिन आर्टिस्ट महोदय के। ई सत्यनारायण जी के स्वागत कर रहल छथि हमर शिवू कुमार यादव जी। अब हम आग्रह करबै श्याम जी के, श्याम सिंह, श्याम सिंह के स्वागत करता हमर शिव शंकर यादव जी, कबीर कुमार। जल्दी। एहिके बाद हम आग्रह करबै राम उद्गार जी के स्वागत करता हमरा समिति के जी पंकज कुमार यादव जी। जल्दी जल्दी पंकज के दियौ। राम उद्गार जी कतऽ छथिन? हिनके पर जार आ मजार सेहो छै। दीपक एतऽ, हाँ, ई जे अपना कीबोर्ड से जे रंग बिरंग के चीज निकाले छथिन। एहिके बाद हम बुलाबऽ चाहबै अथी अहाँके कथी नाम बिसरि जाइ छियै, सदानंद जी। सदानंद जी स्वागत करता चंदन जी के। जल्दी हमर चंदन जी कतऽ छी, सामने में आओ। एहिके बाद छोटू जी के स्वागत करता हमर राम सागर जी। अविलंब आओ, टाइम नहीं छे। अच्छा आब जल्दी जो, जल्दी जाओ। छोटू जी या से छोटू जी, यो यो हैया से छोटू जी, हैया नामे है छोटू, देख छै छोटे छोटे छथिन आ ओहू से छोटका छथिन श्याम जी। श्याम जी के स्वागत हमर करथिन। चलू अशोक जी, अशोक जी आपके स्वागत करथिन जल्दी, नहीं तो अशोक जी स्वागत नहीं, चल रतन जी कर देथिन जल्दी जो। एही के संग हम अपन कार्यक्रम के समाप्त करै छी और उद्घोषक महोदय से निवेदन करबै जे आप 2 मिनट के अंदर, हाँ बौआ के लिया खुशी कुमारी के जे बौआ के रोल में बहुत काम करथिन हुनका अशोक जी से स्वागत करवाओ। क्या तो ई वार्ड के अध्यक्ष महोदय छथि, अखन मंच पर उपस्थित छथि। ई खुशी कुमारी के स्वागत भऽ रहल छनि पाग और माला के संग। बहुत बहुत धन्यवाद, बहुत जोरदार ताली के संग स्वागत करिए युवा यंग स्टार माँ सरस्वती पूजा समिति के। और संगे हम आग्रह करबै जे ई रामलाल कुमेरी जे कलाकार आयल छथि हमरा लोकनि के बढ़िया से खुशी खुशी भरि राति आनंद बितौता, नींद नहि आबऽ देथिन और आगाँ चलि कऽ देखब हम सब। एही के संग हम अपन वाणी के समाप्त करै छी। हेलो, ध्यान देबै जते हमर भाई बंधु या माता बहिन छी सब केओ बैठ जाओ। खास करि युवा यंग स्टार सरस्वती माता पूजा समिति चार चांद लगा देना छी। बाप रे बाप, हमर मन जाय खनहन लगैया गो। अरे माता बहिन सबके देखै छियै या ई पिता बहिन सब, सॉरी गड़बड़ैये जे छै। कते नीक लगै छै जहिना सरस्वती माता अपना छै रूपगर देखै मे, तहिना एहि लाइन मे सबटा सरस्वती माता छी। हमरा एक रति विद्या दिया नहियो पढ़बै तैयो देबी ने काकी गया है, नहियो पढ़बै तैयो देबी। आ पिता माता सबके की हाल खबर बाबरी, देखी छड़ा जे हंसी छै, हंसला से नहीं किताब पढ़ा पड़ते। सरस्वती माता के पूजा तो अनिवार्य छे, करने करे पड़ते, लेकिन विद्यार्थी मित्र लोकन का हम ई कहा चाहब जते पूजा करे में टाइम दे छे तैसे बेसी किताब अध्ययन करे में टाइम देना बहुत जरूरी छे। एक बेर युवा विद्यार्थी सब मोबाइल पर जे लटकल रहे छे सिरक तर में तैसे विद्या अर्जन नहीं हेते। कहल के पुस्तक का अध्ययन ही सरस्वती माता का पूजा होता है अहू में विद्यार्थी सब छै आ अहू में विद्यार्थी सब छै, बुझै छी कि ने? चलू, बड़ा खुशी लागल। ए देवरा, देवरा देवनगर के पावन भूमि पर जे ई युवा यंग स्टार हमरा सबके जे निमंत्रण दऽ के जे अपने सब एहिठिना अपने सबके दर्शन करे के जे मौका दिलनि, हिनका सबके हम दिल से धन्यवाद देबऽ चाहब। आइ के राति बड़ा गणरूप राति, बड़ा सुंदर राति, आइ भरि राति अपने सबके संग में रहब। महिला दीदी बहिन सबसे विनम्र अनुरोध करऽ चाहब, खास करके जे हमरा अहाँ के जीवन यापन पर होइ छै, सब दिन बीते छै, एहि पर हम व्यंग्य प्रहार करब और अपने सबसे विनम्र अनुरोध करऽ चाहब, अपने सब कार्यक्रम के शांत बना के बैठबे। ई कार्यक्रम बड़ा सुमधुर कार्यक्रम रहते, गीत संगीत नृत्य अपने सबके डांस सारे चीज देखायल जेते। खास करके सरस्वती माता के पूजा के अवसर पर माता से जुड़ल सेहो कॉमेडी सब देखायल जेते। अपने सब भगवान छी, अपने सब हमर विधाता छी, अपने सर चाहबै तऽ ककरो जीरो से हीरो बना सकै छी। तैं अपने सबके श्री चरण कमल में रामलाल जी के सदैव प्रणाम रहत और जब तक सकब तब तक अपने सबका मैथिली कॉमेडी से इंटरटेनमेंट कराबैत रहब और अपने सबका आशीर्वाद ले रहब। धन्यवाद। एक बेर अपने सब कहै छै जयकारा माता के लगाबै छै तऽ घर घर माता के वास होइ छै। एक बेर सब अपन अपन मुंह से माँ शारदे के नारा लगा देल जाओ। ई हमर विनम्र अनुरोध छै, ई कोनो बेजाय बात नहीं छै, सबका कल्याण हेतै। हम कहबै माँ शारदे की तऽ अपने सब एक रति जाय कहि देबै। ई विनम्र अनुरोध छै, एहिमे कोनो कठिनाई कोनो नहीं बजे वाला कोनो बात नहीं करबै। सब जतऽ ततऽ छी अपने सब, अपने सब महान छी, अपने सब विद्वत लोकनिक छी। एक बेर माता के जोरदार ताली बजा के हुआ चाहे जय कर सरस्वती माता की। वाह, बड़ा खुशी लागल। चलो धन्यवाद, thank you very much. हमर सहजोड़ी पूजा जनकपुर वाली से अपने सबके दुई शब्द हिनका मुखार वृंद से अपने सब सुनेला। अपने सब कार्यक्रम के शांत बना के बैठबे, बहुत सारे आनंद जा। धन्यवाद, जय माता दी। नमन करी ओई माइट के हम जे गर्भ में रखलन सीता के, नमन करी ओई माइट के हम जे गर्भ में रखलन सीता के, आ जनक जता छल हार चलौनी धरती परम पविता के। और ताहि धरती सा, और ताहि धरती सा जन्म लेलखिन सीता, तहिए पाहुन राम और हम पूजा जनकपुर वाली हाथ जोड़ के करै छी बड़ लगन के पैर छू के प्रणाम। आई बहुत खुशी के दिन छै जे हम संपूर्ण टीम अपने सबके समक्ष उपस्थित छी और बहुत बहुत धन्यवाद जे अपने सब हमरा एहिठाम आबऽ के सौभाग्य देलहुँ हँ ओहिके लेल। और आजुक जे हमरा सबके जे कार्यक्रम छै मैथिली कार्यक्रम, हमरा सबके यूट्यूब पर देखैत आयल हो रामलाल जनकपुर वाली कॉमेडी, लेकिन आइ अपने सबके गाम ठाम में हम सब एकदम आमने सामने, यानी कि अहूँ से भेंट करबी हम, हमरो से अहाँ से भेंट करबै। और आजुक जे राति छै बहुत सुंदर सुंदर प्रोग्राम हम सब परसब, तऽ जतेक भी दीदी सब छी सब गोटे के पुनः फिर से हाथ जोड़ के विनती करै छी, प्रणाम करै छी, छोट के ढेर सारा प्यार। और देवरा सबके देखियौ हम वीडियो में सेहो कहने छलियै, नामो छै देखियौ देवरा देवनगर, वाह वाह देवरा सबके जय हो। तऽ चलू बहुत मन प्रसन्न भऽ गेल, मुदा चलू बहुत टाइम नहीं लेब कियाकि बहुत लेट भऽ चुकल छै। पुनः सब गोटा के हाथ जोड़ कऽ प्रणाम करैत हम पुनः फिर से उपस्थित बहुत जल्द भऽ रहल छी अपने सबके समक्ष, लेकिन अखन के लेल विदा चाहै छी। धन्यवाद। सरस्वती माता की जय, हंस वाहिनी की जय हो, बिना पुस्तक धारने की जय, जय हो, जय। धन्यवाद जी। चलिए बहुत बहुत धन्यवाद संपूर्ण कलाकार के। तो चलिए आब प्रोग्राम के शुरुआत के तरफ अहाँ सबके बीच में बहुत टाइम ल ललू। अहाँ सब बेसब्री से इंतजार कर रहल छै जे कार्यक्रम कखन से कखन शुरू हेतै। जी तऽ आब ए जते भी अहाँ सब टाइम के इंतजार करिए, टाइम के इंतजार के घड़ी खत्म भ चुकल छै। आब हम भक्तिमय ई गोता लगा कर जे शुरू करबे ला चाहे छी, जे महान सिंगर जे साक्षात सरस्वती माता हुनकर कंठ में विराजै छथिन, बहुत सारा एल्बम बहुत सारा गीत गौने छथिन और खास करके अहाँ सब विवाह शादी अन्य यूट्यूब आर पर सुनैत हेबै। हमरा पापा के पुतोह बनबे कहिया गे कहिया गे रे छोरा, 18 बरस हेतै तहिया रे, और कोरोना से न कम छे तू गे। हेलो वन सेकेंड, साइन गाड़ी 125।